छौ बलवा, हमरा आर पर बड़ नजर ताकैत रहै छै। केकर चूल्हा? हमर? अहाँके नजर तते खराब यऽ से हमही जानै छी। हे, ई जेठकी बहिन छियै। एगे मोगी, तोरा कहलियै एकरा बोला के लाबे ला अपने। हाँ, खिचारि कऽ पिचारि दे हबे, पीछे से खिचारि दे। हमरा एना सुनू ने, हे देखी रे, हे देखी रे, हे देखी रे, कतऽ कतऽ खसै छै, कतऽ ओझराबै छै। हे, हमरा बुझे बाड़ी से एलै हो। हमर सुनू ने, कथी बान्है छियै ये? अरे, ई डरकसना छै ये। डरकसना? हाँ ये। हे, डरकसना तऽ तेखुर लोक खाइ छै, आदि खाइ छै। ई डाँड़ मका झूमर छियै बान्है वला। झूमर छियै? हम बाप जना पहिले बेर देखलियै झूमर। नहि नहि, सही गप, सही गप। कहलियै की तऽ बाहर जाइए पड़तै। जाय पड़तै ने। तऽ हमरा 2 किलो चर्रा मुरही, आधा किलो गभिन का प्याज, 1 पौआ कचका मरचाइ आ 1 किलो नीमक ल। तब हम धिया पुता के जिलेबी दै छी, जिलेबी। हट जा रे धिया पुता, तोरो के हम 3 पौआ जिलेबी के दाम दै छी। हमरा से क्रिया खिया ले जे झूठ बजे तऽ भगवान मरि जाय जे झूठ बजियो। हाँ, हे देखी, 3 पौआ जिलेबी। लेकिन एगो गप, एमे गोरे बनि जो कोई कथी मुँह पुरुख आ एके गोरे के पैसा देबै। लेकिन सुन, एगो गप कहब हम, कहबो घूम घुमौआ तो तोरो के कहिए 3 पौआ जिलेबी के नाम लेबी तबे ने देबो। लेकिन जोर से, हाँ, बाल कमिटी के देबो 3 पौआ जिलेबी। हाँ, चल। आ सुन ना, जखने कहबो घूम घुमौआ तो तोरो के कहिए 3 पौआ आ कहबो हे, रुक ना जाओ, की डिस्टर्ब करे तोरा से? अच्छा, खैबे कहबो जे और खेबी तो तोरा के जोर से कहियो हाँ, ताक सिलम 2 किलो जिलेबी लेबी। पक्का कहै छौ, भगवान मरि जाए। हे अच्छा, घूम घुमावा जोर से कहलो 3 पौआ। घूम घुमावा, घूम घुमावा, घूम घुमावा, और कभी झाड़ा फिरा दे तब।